बहुत रास अहाँ सबक कमेंट आयल छलै जे दीपावली दिन पूजा कोना करब, तकर एकटा दीदी वीडियो बना दियौ। तऽ चलू हम बताबऽ जा रहल छी। देखियौ, सबसँ पहिले बताबी जे अपना सबके कोनो पूजा पाठके एहन भारी भरकम विधान नहि अछि जे किनकोसँ पार नहि लागत। एकटा माँ भगवती आओर संतानके बीचके हर एक पाबनि त्योहार होइए। देवी देवता अपना सबके से संतान तुल्य मानै छथि, जिनका जतेक देने छथिन यथाशक्ति तथा भक्ति। आओर हमर एकटा लाइन अछि जे रहए व्यवस्था ओहिमे राखी आस्था। तऽ दीपावलीके दिन पूजा एना करी जे हँ, नव वस्त्रके प्रावधान अछि जे अपना सब सनातनसँ दीपावलीके दिन सब परिवार नव वस्त्र पहिरै छी। तऽ पूजासँ पहिले नहा धो कऽ नवका वस्त्र पहिर ली आओर जत पहिर ली आओर जतेक से नवेद फल फूल मिठाइ जतेक भऽ सकए, धूप दीप, माँ लक्ष्मी आओर गणेश जीके मूर्तिके पूजा होइ छनि। तऽ जे पिछला सालसँ मूर्ति जिनका पूजैत एलहुँ, हुनका दिनमे पूजा कऽ कऽ साँझमे ओहि मूर्तिके प्रणाम कऽ कऽ विसर्जन कऽ देबनि, हुनका अपना स्थानपर सँ हटा देबनि आओर नया मूर्ति जे अनलहुँ हुनका स्थापित कऽ देबनि। ओकर बाद अहाँके जहिना हुनकर वस्त्र ओढ़ा देबनि, हुनका माला पहिरा देबनि, हुनका से चन्दन लगा देबनि, सिन्दूर लगा देबनि, फूल बेलपत्र धूप दीप नैवेद्य जतेक जे अपना सब जहिना पूजामे ओरियाबै छी, जे जतेक भऽ सकए जतबे भऽ सकए सब किछुसँ पूजा कऽ लेब। आओर जे तन्त्र मन्त्र अबैए, जतबे अबैए से पढ़ि लेब आओर ओकर बाद आरती कऽ लेब माँ लक्ष्मीके, गणेश, जतेक भगवानके भऽ सकए से आरती कऽ लेब। बस इएह पूजाके विधान छै। तऽ बहुत खुशी होइए जखन एहि तरहके कमेंट अहाँ सब करै छी जे कोना करब। ई हमेशा एकटा बात अहाँ सब मनमे कऽ लेब जे नहि केना करब, नहि करब, की विधान छै, नहि करबै तऽ की भऽ जेतै, नहि भऽ जेतै, एहि तरहक कोनो बात नहि छै। जहिना होइए एकटा गीते गुनगुना कऽ होइए, प्रेमसँ पूजा करू, जतबी काल करू प्रेमसँ करू। आओर भगवती भगवान भाव देखै छथिन, ओ सामान नहि देखै छथिन कि जे हमरा के कतेक चढ़ा देलथि, नहि चढ़ा देलथि। तऽ चलू, इएह विधान छलै हन। सब गोटाके हम दीपावलीके बहुत बहुत शुभकामना दै छी, बहुत बहुत बधाई। एहिना अपना सब भरल पुरल हर एक साल पाबनि पूजैत रही। आओर अहाँ सबके कमेंट आयल छलै जे भगवती घर बाहर कोना करब, तकर हम वीडियो सेहो अपलोड कऽ देने छी, से अहाँ सब जाकऽ देख सकै छी। जे ओहिमे फेर कमेंट आयल छलै हन, अखने लोड केलहुँ हँ तुरन्ते, जे ई पुरुष करै छथि कि महिला करै छथि। तऽ देखियौ, वीडियो बनबैत काल किछु किछु एहन भऽ जाइ छै कि जे ओ माथसँ अहाँके निकलि जाइ छै, किएकि हम लिख कऽ तऽ राखै नहि छियै। हमरा सबके तऽ सबटा जन्मे भेल छै मिथिलेमे, सबटा देखैत एलियै यऽ, तऽ ओतेक लिख कऽ पढ़बै ने तऽ ओतेक सुन्दर नहि लागै छै वीडियो बनबैमे। हमरा जे मोनमे आयल, जहिना आयल ओहिना हम बना लै छियै। तऽ स्पष्ट कऽ दी जे भगवती घर बाहर महिला करबै अपना सब आओर ऊक जे छै से पुरुष फेरथिन जनौधारी। आ केओ केओ जेना कहऽ लागै छथि जे हमर बर बाहर रहै छथि, तऽ ताहिमे हम कहने छियनि जे अगर पुरुष बाहर छथि तऽ बच्चा जिनकर उपनयन भऽ गेल छथि सेहो ऊक फेर सकै छथि। आओर भगवती घर बाहर अपना सब महिला करबै, केओ महिला कऽ सकै छथि, कुमारि कन्या फेर भगवती घर बाहर नहि करथिन। आओर सीधा आँचरमे करब, किएकि अपना सब तऽ आब कनि कठिन भऽ जाइ छै। हमरो सबके सीधा आँचर लऽ कऽ काज केनाइ आओर कनि कठिन भऽ जाइए, तऽ हरदम नहि लै छी, लेकिन पाबनि तिहारके लै छी। तऽ इहो हमरा सबके याद दिला दी, अहाँ सब सीधा आँचरमे भगवती घर बाहर करब। तऽ चलू, हम मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे, ताबत तक लेल जय सियाराम, जय मिथिला धाम। अगर आओर अहाँ सबके कोनो कमेंट अछि तऽ अहाँ सब हमरा पूछि सकै छी। हमरा पूरा प्रयास रहैए जे अहाँ सबके हर एक कमेंट पर वीडियो बनाबी आ हर एक कमेंटके जवाब दिए। चलू, सब पर माँ भगवती के कृपा बनल रहे। जय जय। फेरसँ एक बेर हम सब लेल कामना करै छी आओर अपना लेल सेहो शुभकामना मांगै छी। जय माँ लक्ष्मी, जय सियाराम, जय मिथिला धाम।